आय देश विदेश कमाइ ला जैते तऽ चारि गो ढौआ पठैते गुजर कहते या आगे हमर बेटी के जे कथी भेलो जे केकरा हिम्मत भेलै हमरा बेटी के मारत गए आय क्या करो ये पावर नहीं है जे कलकतिया वाली बेटी के देह ने भीड़ देते आय काकी गरियल कौआ तो बाज ना गए तो बाज अखनी बेटा खौकी के घर ने जाकर बेटा सह के खा लेली त पेन के कायू काकी नहीं कुछ जगह लगैया त कैला ठुन कै छे कथी भेलौ हमरा पीपी लाइन मारे आइ का लाइन मार देलको गए रे मरकी वाला रे रे सारा दुआरे केना हमरा एकलौती बेटी के लाइन मार देली रे हिनका केकरा लऽ कऽ जीबो बेटी घूमता कैला जाइ है भोला बाबा हे भोला बाबा हमरा बेटी के जान बचा लेला आंगे बौआ आंगे पीपी जे लाइन मारल कौआ त करेंट नहीं लगलो ना गई मैं पागल से दिमाग नहीं है गा दिमाग कैला ने रहतै लाइने लगबै है त बल बर है गई वो वाला लाइन नहीं त बिहार सरकार फेर कोनो दोसर लाइन के जरान केलकै या हैं गई पीपी हमरा I love you कहलक हुआ कथी पीपी हमरा I love you कहलक I love you हाँ। त तू कथी कहली नहीं कुछ हाँ छाता मुँह ने घाव गल फुलिया के मोन करिया गाल थूर दी आगे ओकरा कहलकै I love you छौरी के मुँह ने बजर छलैया गिरल ओहो कुछो कहितै ना जवाब दीती ना गए कि गाल फुला के चलि अइले हम कथी कहती आई तोरा नहीं छै सिखा देने कथी? हैं? कहती ही ना जे बात लोक बुझै है ओकर जवाब दे जे नहीं बुझै है तऽ एना कह चाही रे पीपी I love you होतै नीमन बात तऽ हमरा लागे आ खराब बात होतै तऽ तोरा I love you तोरा बाप के I love you तोरा बाबा के सारा पचा के I love you तो कहला ने कहि देले आई गई माई वही 16 बरस के छौरा से 25 छोर बच्चा छे आ 80 बरस के बुढ़वा से प्यार कर आई आई गए आई गए मतलब बियाह कर कहलकौ हां हमरा से बियाह कर जायो गई दैया गई मरके वाला के दिमाग कहाँ है हाइटे है एक हाथ के भगवानो सोचने होते कत एकरा ठुसिए दिमाग दिमाग नहीं होते तो तो वहिना चुपे चापे चलि एले गए ए हम तोरे बेटा छी, तोरे त कोन तीर मारि के अइले हां हाँ ए कोढ़िबा के सीधा पकड़ के चीर देलिया कथी चीर देलिया पकड़ के खछियाही कोही के अहीं के वो होते हमर पड़ोसिया में जे जोड़बै ना तऽ हमर दियादनी के बेटा होते ओकर मतारी हमरा दीदी दीदी कहैया आ हमर बेटी गेलै या वो छौड़ा कहलकै के छौड़ी बियाह कऽ ली आ हमर बेटी चुपे चापे जा कऽ आ कनिका चीर देलकै आ चलि अयलै बुझी अगर कनिका चिरला से मसरुआ के कथी होते गे गे कोनो डॉक्टर वाला जतै सुइया धागा से सिया लेतै आँय तोरा चिरा ला कहने छलियौ गए कथी दुश्मन कोन के एकरा कहलिए कोनो छाड़ा मरदबा या कोई जे आदमी तोरा कुछो कहतो चिड़िहे नहीं बेटी टांग पर टांग धक्का फाड़ि जे चथरी चथरी उड़ि जतै डॉक्टरबा कंफ्यूज कोन बाटे सुइया घुसबिए आ सीबिए से हाँ माई आप देखबी तो उहे करू तू टेंशन नहीं कर तो चुपे चापे रह ना या सुगर के गूंच ने नीप जोग ने पोत जोग जो घर के काम कर आ छोड़ दे हमारा ये मरकी वाला इतनी टा के नेरी सन के छौरा केना हमरा बेटी से कहलकै गए जे बालू तू बियाह कऽ ले I love you याबा दही ओकरा कुल खुट के I love you कह वाला हम छी याबा दही मसरुआ के बेसी जब मन तमसेलकै तऽ माथे पर जाकऽ बैठ जी देखिया ही गाँव ने फेर एगो न्यूज आता जे कलकतिया वाली बंठवा के मारि देलकी मारि देलकी देखियो रावण के जन्म काकी गोर लागे छियौ कथी बाजले काकी गोर लागे छियौ अरे भगवान तोरा दिमाग ने कतौ भूर नहीं देखल का आय भूर नहीं हो दिमाग ने दिमाग में भूर अरे मोकी वाला अरे बुद्धि ज्ञान नहीं देलको भगवान देने है की तऽ हम तोहर के छिया काकी सुनही गे एकर हम काकी लगबी हाँ अरे सारा धुआ। आय। अरे काकी के बेटी क्यों हो तू तोरा? काकी के बेटी होई वाली बहू। गई दैया काकी के बेटी होई वाली बहू। हाँ। बड़ काबिल भ गेले रा। अरे अरे मारबो यखन के यार मारबो कि कूद के भाग जेबे तू। अरे काकी के बेटी बहू होय है कि बहिन होय है रा? चुप गए मर्दानवी काकी। सुनी एगो बात कहता, ओई दुनिया में जते लड़की है हाँ। सबके जब बहिने मान लेबै त बियाह करबै केकरा से? ये समस्या ये तो है। हाँ बहुते बड़का समस्या है। त अपनो बहिन के बहिन नहीं मानी रे मरकी वाला। अरे सीधा कह दै छियौ, सीधा मनसा। ई जते गौवा घरवा है ना पूरा दुनिया के, पूरा दुनिया के कोई बाप मतार नहीं है जे अपन बेटी तोरा देतो। कैला बियाह क्या करतो बन ठूठा सा? हाँ ऐसा निमन चल जाओ पिलनिया कुत्ता चार चार गो का बच्चा ओकरा होई है पिलिए सकले निर्लज्जा। केहन बात कर छी गए? अरे तोरा घमंड कथी के? त घमंड रहतै नै गए। के कथी के? हमरा पास कोन चीज के कमी है? अरे कथी है? नहीं मालूम है। नहीं। त सुन ले कान खोल के। कथी? 4 बीघा जमीन है, अरे बा 2 तल्ला बिल्डिंग है, आ तुको पड़त है। हाँ। सुनी गे 2 तल्ला बिल्डिंग पर ई मरकी वाला के घमंड त रहतै नहीं। ए तोहे सब कनका कह दही दीदी एकरा गौर से देख, 2 तल्ला बिल्डिंग ई मरकी वाला के काम लगतै? देखी ना साइज देखी ना, आगे मसरुआ के जिंदगी त टॉयलेटे ने बीत जतै गए। 2 तल्ला बिल्डिंग लऽ कऽ कथी करबे तो? आँय आ रहले 2 गो बरद, कखनो ने से जइया बैल ला, बुझलही कि ना? कैला? छाती पर जे खूरी देतो त होय होय भरबे मर। जमीन के हमरा धमकी देख, जमीन लऽ कऽ धो धो कऽ चाटब रा। आँय गए तोरा बेटी के हम अपना घर में रानी बना के रखबो। आ तो कुत्ता बन के रहबे। दर रे रे तोरा एहन एहन त लोक कुत्ता पोसै है 10,000 5,000 में किन किन कर। आँय हमरा देख, हमरा ने कुछो कह, हम छी अपना मन के राजा, बुझले कि ना? हमर बेटी यदि जै लड़का के पसीन करतै तोरे पसीन कर लेतौ त हम बियाह करा देबौ, हमरा पाछा नहीं पड़। हाय के हाँ काकी हाँ तोरा पसीन छियो। हाँ या कैला न कमती में टॉयलेट में डोलो ढोबा वाला त एगो भ जाए। रुक हमरा बेटी के बजबा दे। या कतऽ गेले रसीली? है के मतलब तोरा तरफ से ओके हो? दूर रे सारा धुआ। हाँ ओके हो, हमर बेटी के माना दे पहिले। देखी ना, देखी ना गए, देखी ना गए गे छौरी कथी भेल? गे बोल ना न कही कही के वाले दोसर माइक दै हो, देखी वा नंगरी वाला माइक ले। कथी भेल? आय सुन ना कह गई मारे कोही में फेर चली लाओ। चलि आले या कारण है कैला? ओ तोहर हाथ मांग आइल हो। हाँ हाथ मांगा? आ पहिले लात दही ना बर्दाश्त होते त हाथ दियही। ओ होती हाथ मांग। हाँ पिफी हर दिली हमर माय त मायने गेली नहीं। हाँ तोर my मान गेलो, तू मान जो ना। हमहु मान जे। या देख गए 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 आय या गोह खाइ छै के मरबे काय बे आ गए। ठोक छै। आय गे my हम तोर बेटी नहीं चुकाई ता। आगे त बेटी नहीं छै त हम तोरा कखनी मतार मतार कहलियौ। त कन्यादान के करतै? कन्यादानी? हाँ कथिया? अभी केना हेतै कन्यादानी? अरे कुमार आदमी मरे है कि ना? हाँ। त हरदी लगा दे पिछुआरा में त बियाह भ जाई। है आ तोरा अखनी बियाह दान के दिन नहीं है, कन्यादानी तोरा ओहने करबो। करा दे ना। तोरा एहन बुद्धि कैसे गेलो रे? बोल ना मर के जइया। हे खबरदार हमरा घर के आगा पाछा दे चक्कर कटले ना त सीधा आँख निकालि लेबो। नहीं कटबै छै। मरकी वाला कहे के चल गया चल। जा कोरी बात कन। मारब हम अखने कुतुरवा, हम कुत्ता जकाँ के किया या निकालै से। भाई रे, ए बाबा कते मार मारल गए गे। हे भगवान, केहन भऽ गेला तू? हमरा नसीब में कोनो पापा के परी नहीं लिखल है। हम नहीं लिखल है तो उठा ले, ऐ धरती पर कैला बोझ बना के छोड़ले छ। अरे फिफी, तू कैला कोने छी? के तोर बाप मर गेला? हमर बाप कैला मरते गे? ओहो, एके मतलब माय मर गेला। मरता तोरे बाप, बताए हमर कैला गे? टांटो कैला कोने छै? कैला कोने छ? टेंशन हेतै दुआरे कने छी। टेंशन कथी भेलौ? तोरा कैला कहियो, एक नंबर के ठाही लोलो छी। गांव में जाके टिकटिकिया पिटबिही कि पिफी के साथ एना भेल। ठीक है, नहीं कह। हे ना, कतऽ भागै छी? है त तू जब कुछ कहबे नहीं करबी त हम ये लड़ाई के करबे कथी? कहबो, लेकिन आइडिया कोनो दे पड़तो। कथी कहना? सुन ना। हाँ। उन्ने हम रसीली कलकतिया वाली के बेटी, तकरा से बहुते प्यार करे छिए, लेकिन उ दुनू कोई मानबे नहीं करे। कलकतिया वाली बेटी सर? हाँ।